नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। चल न, कतऽ छै डॉक्टर के दोकान? हम देखने छियै। चलू ने, हम देखने नहि छियै, आगू आगू हम जाइ छियै। कोन भए जेबै, मारि देबही तोहर के। कते हिले छै एकरा। की करबै, अपन सबके बात छै, हिलबै नहि तऽ नाश कए देलही तू हमरा शरीरके, कतहु नहि रहए देलही। कोन डॉक्टर छियै? देखने नहि छी। हम देखने छियै, एकरा तऽ लड़े के रगे सके ने छै। लगे के लगे कसक ने सबटा दूध बेचन ने बाजार में। की करबै तऽ? बड्ड महग छै। दूध बेचबै ने तऽ पैसा ओहिना आबै छै। की गो, आइयो मरि जेतै गो, डॉक्टर लग की जेतै, जाइ पेरे में सटि जेतै। तोरे सठा देबो, एते ऊपर में डॉक्टर रहै छै। तऽ छै ये डॉक्टर ले। इएह छै डॉक्टर। डॉक्टर कोन समय बाहर रहै छै? कोन सा केना के बहरे छै, प्यारा के ताकत रहै छै पर से। ए डॉक्टर साहब। हाँ, के छियै? हाँ, हमे छियै दर्शन। कोइ कहतै एकरा दुख बेमारी जाउ बाबा, छै? जाउ एकटा बैठू। कते हल्ला उठबै छै। बाप रे, मुँह ए तू बजा लगली हमरा आगू में, मारि कऽ हम सुता देबो जमीन पर कऽ। कोइ दे नहीं आबा। बैठू ने, एहि पर बैठू ने बाबा। कोइ पर? एहि पर बैठू। एते ऊपर में डॉक्टर के घर रखल तऽ मुँह कान हमर एक रंग भए जाय। साफे बैसू, बैसू, अंकल, साफे लास्ट फार्म पर चलि जाइ छै तब आबै छै। पकड़ लेबै ताहि दुआरे जगह। एकरा की पकड़तै, बैठ ना। खसे वाला छियै कि छोड़ रहे ने, ओकर काम कथी लए करै छी? ओए, जाके देखू ने कथी भेलै ओहिमे पर, देखू देखू, पूछू पूछू। है, ओहिना ओ नौटंकी करैत रहै छै, ओकरा कुछो नहियो होइ छै। हमरे पड़ोसिया छी। तऽ अहाँके हमर कर्तव्य छै ओकरा देखे के ना। हमर गाम से एक टोल अलग छै एकर घर। जान पूछू ने की भेलै। की भेलो गो? अलुआ भेलै की भेलै, कुछो भेलै तब ये की ओहिना। की भेलो, कहिया से दिन से के रंग छै? एहि झगड़ा के के राखने छै? ए काम कोनो कम करै छियै हमरो के? एहि गामा भूत गेला बचा न काटी। एको पेशेंट घुरि के नहि जाइ छै दोकान पर से, से बात बुझै छी? कथी भेल छै हमरा? अरे तोरा तऽ बहुत कम छौ गो। की काम होइ छै? तोरा पहिले होइ छौ की सब? यो बाप, कन्हे कन्हे का मीठ मीठ पेट में दर्द करे, बुझली न? सरिया का टॉयलेट नहीं है छै, बुझ गेली? मैडम, ओ फरमा दिया तऽ ओ अथी लगबै। बखार तो घर नहीं छै। देखऽ पड़तै एकरा। ई नहि, पहिले प्रेशर नाचे वाला दिया ने उ। ए तऽ तना कहू ना। कोन साला छियै? नहि बुझबी हे, बाहर बाहर से मशीन मंगबऽ पड़ै जल्दी छै। कर ने, देह एकदम थर थर कांपै। उ डॉक्टर छै, उ ना बुझै छै। मुड़ी ओते कथी ले कड़गड़ केना रहै छी? करी ने की यौ करी? रामखेला जी। हाँ। प्रदीप सरकार के पैसा देने छलै, 180 रुपया बाकी छलै। हाँ, दए देलकै, ओहि गले में है। क्या? मुँह मुँह बाप आ फूक, ए मुँह में फूक फूक फूक। जोर से दम लगा कऽ फूक। फुकही ने तऽ जान से दम लगा के, जतनी दम रहतै ततनी फुकबै की। 530। तब हिलिया एन्ना में तऽ घुरा एन्ना हे माथा। ने दही ने तऽ टन टन पूरा सक ए तेरी मना तऽ नहि सपरै छौ। एना के मारै छै ने पूरा शक्ति, एको चीज हिलै छ। ले हिलतै। जोर से फुकबे ने करै छै, देह में जेना किछो। चुप ना, जाय ना कर सकतै ना, फुकही ना तू ही बार बार। हमरे भेल छै दुख, हमरा बीमारी भेल छै हम जे सकलियै से तऽ फुकि देलियै। यौ बहुते दम लगा के लोग फुकै। बैठ ना बाबा। हँ, ए मुँह से जब उ छूटि जेतौ तऽ तहूँ उड़ि जेबही ओहि के फूक। हे, तू तऽ तेना तेना एना के मनुष्य खिसिया रहलै ए बूढ़ में। ए, अथिए जब बजतै दुख बीमारी वाला पेशेंट तऽ डॉक्टर कहू जी नहि उड़ि जेतै। नहि बाबूजी। काकी हे, ई ए ए चाचा के या कोनो एना तामस सपनौटिए या शरीर कमजोर भए गेलै ताहि पर। तब बेकार फरमा दिया एकदम मैडम। फरमा दिया, एक बेर ई दिया, एक बेर ऊ दिया, गे एके छिटा नननिया सब चीज। सेनिटाइजर लऽ, केहन आदमी छै? डॉक्टर के छियै या नहि छी? फक सक करैत रहै छै, फक फक करैत रहै छै। लेकिन तऽ केना केना करी? बीख छियै। अरे, नीक ए मच्छर मारे वाला दवाई छियै। मारबा एक सटका। हाँ। नहि, डॉक्टर को मार। डॉक्टर छियै ओ? नहि छियै तऽ ओकरे। ए कंपाउंडर छियै हम, बुझबे ने करै छी। कम्पाउडर आ तम्पो ऊ कथी छियै? फार्मा छियै, नहि देखै छी कथी छियै? 98, 97, 96, 94, 93, 92, ले आब चालू छै। आ कर। ओकरा साफ करबही तब ने। सफा क्या छै सैनिटाइजर में ना करना या ना। हम आइ काल्हि बीमारी दोसर छै बात बुझ ने, ओकरा पोछ। ए बड़ी अथी छी तू, लेकिन ना अखन 95 बरस भेल छै हमर। हाँ तू हाथ कथी ले देली ला हम। हे हमर हाथ सफा छै। ला के पोछ। बड़ा खराब बुढ़वा छै, मोरे के एते डर है जो तक घरे में केना रहै छी। ढुका खुद ढुके हे हे ना कमर लगबै छै गे गे। आना कर ना एना एना ऊपर। आब कते कर घर ऐंठ के कर। कत कत दै छै नाक नाको खराब कथी छी तू डॉक्टर छी की की छी? एक भोर से कहै छियौ हम कंपाउंडर छी। कंपाउंडर छी डॉक्टर कतऽ गेलौ? इएह मह दै छी ओहि मह। नीके न कहै छै कनि नहि भए जाइ छै, दिमाग काम नहि करैत रहै छै। गौड़ा चल पकड़ ना जा जा अथी थर थर कापै छै तो पकड़ ना, पैसा फ्री में कथी प्रॉब्लम छै देख लियै। हाँ हाँ रहू ना, अगला बहुत बात कथी भेल छै? बहुत समस्या जी, लास्टे लास्ट में उठै पड़तै हमरा। चेक करू एक दैयो बार, एकर समस्या बड़ी गंभीर है। अहाँके काम मन लगे के नहि करै छियै रामखेलन जी। हम जते तक हमरा पहुँच जान रहल तते त न करब, अब ओहि ऊपर केना करबै? जानै छै ढोरिया मंतर देबै दरा दे के एक बेर देखबै अपना से चेक करू ना। आबै छै आबै छै, ओ ओकर आधा गुण हमरो छै ना, भारी लगै छै। भरि गेलै जे भारी लगै छै। देखिए त के छी? डॉक्टरनी डॉक्टरनी नी देखियो त नी नै पूरा नाम कहे ना डॉक्टरनी। 102 बोखार है एकरा। बोखार हमरा जीवन में कहियो एबे नहि केला, 102 केना भए गेलै? कालाजार में भए गेल छै अंकल तोरा। हां ओहि में एतै एतै हमर नहि एतै। ला त सुता त सुता। सुतना सुतना फास्ट में पकड़ लाठी पकड़। जल्दी जल्दी। हटा। यार कैसा ई के ना ओए कथा सीधा सुतो सीधा सीधा। अरे जो आंदे रे बाबा सीधा सुतो अंकल सीधा, एना चितंग सुतो सीधा मुड़ी अनंग कर के सुतै छै। से कहै छै कहै छै कता यो ओए कता यो। सुतो सुतो बैठल में नहीं हेता। सुतू ना सुतू। खुश दादा डॉक्टर बनल छियै ना। तू अपन काम कर ना। रह लगे ठठिया बैठी मार के सुता देबो हमरा गाम के भीतर। दिमाग तोर खराब छौ, एतेक है सिराल पकड़ बुढ़वा भेलै टांग दा। यहाँ ऊपर में देखियो त। ए आगे तोरी के कत की केली रे? गो ना देखी त देखी त पकड़ से गेल। अरे अच्छी दिया नहीं हिलबी। बाप रे बाप अत्ते धड़कन कर जब बढ़ गेल है। कहै छलियै मैडम जी। हां खाना देखियो ना 120 पर गेल छै। कतऽ नहि गेल छै, सब उठा छै पूरा छै ना है। बाप रे एकरा केना के ई खड़ा छो केना के लड़े। लंबा सांस लंबा सांस ली अंकल। एस तरी कोना के ना एना के था पेट फुला खाना के है देखी सांस लेबै तब न पेट फुलतै। लंबा सांस लंबा मुंह बंद कर। हां हवा निकल जाइ छौ मुँहे केना। ठीक से लंबा सांस ठीक से। ए उठू उठू भगल उठू उठा। अरे कफ करे जा में बैठ गेल छै। हां हे तेरी मना त बूढ़ भए गेली, दुनिया के बीमारी लए के चलि गेल छी। चलियो जेबी धरती के उधार भेट जेतै ना। अखनी छोड़बो धरती के। अंकल तोरा प्रॉब्लम छै, बहुते दिक्कत छ। कोन प्रॉब्लम छै? डायरी लाओ त डायरी जल्दी। कौन कौन दवा निकालिए मैडम जी? रुकू ना, अथी करऽ पड़तै, कहऽ पड़तै ने कोन कोन बीमारी है एकरा। तोरा अंकल बीमारी ई छ, हाइड्रोसिल बवासीर गांठिया भोकंदर पैखाने रास्ते से खून गिरना लिकोरिया पानी धुधुर घात, एते प्रॉब्लम छ तोरा बुझला। खर्चा निके पड़तो। ई धोती तोती में खून नहीं लगे छै, वही ना निकल जाय छै, हम नहीं देखै छी। अंकल तोरा धोती में खून नहीं लगतो, तोरा पैखाने द्वारा निकासी भ जाय है खून। जा ना दही फाजिल जे हेतै उ निकलतै न भौरे। ए देख देखबे न करै छी भौरे भौरे दे सुखा के हिंदी भए गेलै भौरे भौरे। ए त जे फाजिल रहतै से न नस में रहतै। ए चुप ना, ये अहाँ के अंकल एते चीज के अथी प्रॉब्लम ये अहाँ केना करबै से कहू तब अथी करै छी मैडम जी। हां एकदम कहीं न करबै। कहलू की एकरा या साफ पैखाना जसबै ल पहिले क्या न उ त जरूरी छै, ओकरा दिशा पिसाब चेक करबऽ पड़तै न तब हेतै। त ये पैखाना करै छै त आब कते दिन पर करै छै, 6 महीना या 3 महीना पर कि सब दिन? अंकल तोरा दिशा पिसाब चेक करऽ पड़तौ बुझला। हां त कर। आ गोटी दे चाय सिलक तोरा गैस भए गेल छ बुझला ओ खैया आ दिशा पिसाब तोरा चेक करबो पड़तौ देलियै ओतऽ देलियै चेक तऽ करेतै तऽ आब कनि आराम खातिर दिअ पड़तै ने अखनियो टा पेंटबो दिअ पड़तै रहो अखनी दवाइ बहुत लिअ पड़तै ओकरा मेल लगा के दिअ पड़तै नहि बुझलियै आ पैक कर दियौ ओकरा जल्दी एहिसँ पैखाना द्वारा से जे खून निकलैए एहिसँ साफ करबै बुझलियै कपड़ा सूती कपड़ा सुरता रखना रही सुता रखने रहिए दुई टाइम दुई टाइम आ, तऽ अथी जे कहलियै डॉक्टर अच्छा साहब आई बीको बीट जे छै से तीन टाइम पियर लड़ै छियै तऽ फटफट अन्हारो लगैया ओ लगतै ने शरीर कमजोर बहुत कमजोर भए गेल छै। सब ब्लड सब खून तऽ बहि गेलो ए नसे टा छै आँखिमे नहि देखै छियै कहेन लगै छै दुइ टा माटि लगतै धरहर पड़ै छै दवाइ कोना के सेटिंग मिला देना छै अरे कमजोर छी ना ताले याद चमन परास के भी ना बूढ़ो हड्डी में जान लाबै छै बुझली ई भए गेलै पैक करू भए गेलै दाम जोड़ दी दाम लऽ लो तऽ देखे पड़तै ने दाम कते है अरे टाइम पर ले पैखाना लए के आबिया तोरा एक बेर कहलियौ ने हमरा एके बेर होइ छै भोरे ठाकुआ 50 रुपया अखनी नहीं हेतौ अखनी हमरा कुछो करबही तऽ नहि हेतै हाय तेरी गई मनुष्य के मनुष्य का झाड़ से छै सुन ने एकरो भाज छै हम काल्हि घरेसँ ने ने एबो 60 रुपया या मैडम की कहिया आ कथी कहै? अखनी नहीं आत अगर पैखाना या पैसा आप कहै छै हमरा एके टाइम होइ छै घरे से लए के जेबो काल्हि काल्हि भोर के जेतै लए कऽ ए, तऽ भए गेलै ने ओकरा अथी आइसी लोक दऽ दू आ भऽ गेलै 60 रुपया के तोरा के बड़ कहै छी ने तऽ हम ने ने एबो अगला घरेसँ तऽ जा सबेर करे आबिया निकालि लियौ ई निकालि लियौ ई नहि चाही च्यवनप्राश मिललै तऽ ई नहि चाही ओ च्यवनप्राश लाउ तऽ जे नहि चाही ओ हटा न दऽ एकर 500 ग्राम तऽ प्राइस है 300 2100 टका भेलै हम दवाइयो निकालै छलियै नामो देखै छलियै अच्छा दही ने पानिमे नहीं बह नहीं 22 से 50 भेलै टोटल 22 से 50 लू आ पैक करू ओकरा पानी प्लास्टिक में दू जल्दी जल्दी बुझली बुझलियै, 22 से 50 रुपया दियौ अंकल जल्दी वही दिन सब कुछ ने ने एबै पैसा उधारी कारोबार नहीं है अंकल दवाइ ए हमरा के भागल जाइ छियै गाम से कोना नहीं है से अंकल कोना हेतै गाम घर- जबरदस्ती नहि हेतै गाम घर के दुकान में दवाई दुकान में ओते प्रॉफिट नहीं होइ छै कहीं ने चिन्हार छी ने रे हम तऽ चिन्है छियै हमरे बाबू के नहि ने छियै चिन्है छियै आ तऽ ककरो बाबू घर है तऽ कहीं ने हम जेबै ने, तऽ लऽ लेबै पैसा। बिजनेस हँ से नहि तोहर आब उमर के कते ठेकाने छै जब इएह रातिमे मरि जाइ तऽ पैसा तऽ है, हम बुढ़िया नहि मरतै। हम तऽ नहि मरबै हँ तऽ तोरा बुझी ईमानदारी पर तोरा हम जा सकै छी काकी बुझली अले रह ने हाथ के तू बढ़बै छी आंटी काल सुबह पैसा लेके 10 बजे दुकान हाँ, खुलतै हेतै। आ पैखाना पेशाब लइए के कहबै आबै एकदम लए। तोरा जते चाही तते ने ने एबो देखै छियै एकरा कते कमजोर छै थर थर काँपै छै आंटी ठीक से पकड़ सकै 10 दिन से कहै छै आबै लए डॉक्टर लग नहि आबै छै कहै छै देखने रहियै अंकल कनी चल ने बाहर न हो गप लड़बे लगै छी ई तऽ मरि जेतै सेहा ठीक छै चल बाहर नमस्कार दर्शक महानुभाव हम राम खेलान नमस्ते हम फुलचोबी नमस्ते हम दसों नमस्कार हम रामचंद्र जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।